नमस्कार। और एक बार फिर से लगमा में जे नया मंदिर बनल राम जानकी मंदिर, ओकर किछु दृश्य और स्पेशल एहि दुआरे हम वीडियो अनलहुँ। ई हमर भगवा, हमर शान, त्रिलोक राज करैवला श्री राम। और एहि मन्दिरके जे छै से स्पेशल हम एहि दुआरे अनलहुँ कि एहि मन्दिरमे जे डेकोरेशन छै, एहि मन्दिरके जे हाथके कढ़ाइ छै कयल, लाजवाब छै, बहुत प्यारा लागल। एक एक डेकोरेशन, एक एक चित्र बहुत सुन्दर, बहुत अच्छा कारीगरी। और ई गुरुकुल के शिष्य सब छथि, बहुत प्यारा लागि रहल छथि और अपन संस्कृत वेशभूषा में मिथिलांचल के जे एक टशन छै, ट्रेडिशनल छै, ओहिमे संस्कृत के साथ बहुत परफेक्ट लागि रहल छै। और ई फेर से कहब।